नमस्कार दर्शक और श्रोता और संपूर्ण मिथिला जागरण ऑनलाइन टीवी देखनिहार संपूर्ण आदरणीय मित्र लोकनि के एकटा आजुको दिन ध्यान आकर्षण करायब आ बहुत सुंदर विषय जे आमरण अनशन में छलाह ई सब, आब इनकर सबके आमरण अनशन आइ तोड़ल गेलैए। की सब भेलैए कमला पुल के विषय में सहमति अथवा के इनका सबके अनशन तोड़ेला है, किस सब कैला है, की इनका सबके सहमति भेलैए, सब विषयमे एहि आंदोलनके अगुआ कही तऽ इंजीनियर साहब हमरा सबके बीचमे छथि। सर स्वागत है अपनेके। खास कऽ कऽ ई आमरण अनशन बैसल छलियै अपने सब, आइ स्थगित भेलैए। अपने सबके के आमरण अनशन तोड़ाबऽ एलखिन? हमरा आरके आमरण अनशन तोड़बै लए जी मुख्यमंत्री जी अपन मंत्रालय सहित जे है से आयल ओहिमे जी भौतिक मंत्री, तकर बाद आओर मंत्री सब छलखिन। जी, खास कऽ कऽ हुनकर सबके मांग, अपने सबके जे मांग छलैए से सम्बोधन भेलै? जी, तऽ हमरा आरके मांग तऽ जे छलै जी। तऽ मांग होइ हइ तऽ आन्दोलन होइ हइ, तऽ तकर बाद नेगोसिएशन होइ हइ। जी। तऽ नेगोसिएशनमे जे हइ से दुनू कोइके कम्प्रोमाइज करऽ पड़ै हइ। जी। तऽ दुनू कोइके बीचमे जे हइ से कम्प्रोमाइज भेलै। की सब भेलै सहमतिमे? ई सहमतिमे जे हइ से प्रदेश सरकार जे हइ से एकदम उत्सुकता देखेलखिन, मतलब खुला बनबऽके लागि विकासके गंभीरतासँ लेलकै। जी। कारगिलमे शान्ति जी। नया पुलाके लागि डी पी आर शुरू भऽ गेल। जी। आ तकर बाद जे हइ से जे जेठ 15 गते जी। जे हइ से संघ सरकारके बजटमे जी। ओसब करे तेहन हिसाबसँ ओसब लेतै, आब हमसब नहि जेबै। मतलब पहल ओ सब करथिन। आब जेठ 15 गते अगर नहि एलै जी। संघ सरकार सब, ओसब जे छै से अपनो सब बनेतै, ओहिके लागि समझौता भेलै। समझौता भेलै। एहि समझौता पत्रमे के सब साइन केलकै? ई संघर्ष समिति सब हम साइन केलियै। जी। समझौता। एस एफ सब जी। आ प्रदेश सरकारके दिससँ मुख्यमंत्री मुस्लिम साहब। मुख्यमंत्री जी सतीश कुमार सिंह जी सेहो आयल छलाह। मुख्यमंत्री जी के की कहब भेलियै खास रूपसँ? आब जे जते छलै ओ तऽ कागजमे आयल रहै, ओ प्रतिबद्ध मतलब कहलकै हम प्रतिबद्ध छी ई काम करै लए। ओ सङ्ग सङ्ग जैसे आओर मंत्री जी, तकर बाद लक्ष्मी जी, ओहो सब आयल छलखिन हेँ। तऽ जमे कोइ मिल कऽ एकटा मंत्री नहि, पूरा ई मंत्रालय, प्रदेश सरकार हमरा आरके प्रतिबद्धता केलक जी। कमला पुल जे होइ छै जी। कोनो भी हालतमे निर्माण होतै। निर्माण होतै। आशा जगेलक, आशा जगेलक आ प्रतिबद्धता सेहो केलक। चलू, हमरा सबके बीचमे एगो आंदोलन कारी छथि अजय जी, अपनेके धन्यवाद। हँ, की नाम भेलै सर अपनेके? जी, हमर नाम भोगेन्द्र शाह, संघर्ष समिति सदस्य तथा सिरहा पुस्तकालय के कार्यवाहक अध्यक्ष। सिरहा पुस्तकालय के कार्यवाहक अध्यक्ष छी, अपनहु छलियै ई आंदोलन में नहीं? जी, आमरण अनशनकारी हमहूँ छलियै। आमरण अनशनकारी छलियै। आमरण अनशन अहाँ सबके टूटि गेलै, की सब कहला है? हमरा सबके जे है से अनशनकारी और जे है से मुख्यमंत्री जी के बीच में भौतिक मंत्री, बाल बाल कल्याण मंत्री जी। उनका सबके और जे है से बहुत जे प्रदर्शनकारी साथी सब छलखिन, हमरा और के सहयोगी हाथ सब, वकील साहब सब, उनका समस्त के बीच में रोहबर में जे है से हमरा और के सहमति भऽ गेलै जे ई पुल पक्का रूपसँ जे है से जी। मधेश प्रकार बनेतै। जी। हमसब जे है से अहाँके ई कार्तिक मसान तकमे ई मङ्सिरसँ शुरू होने गरी जे है से अपनेके डीपीआर के लागि जे है से बजट विनियोज कऽ देबै। जी। तकर बाद जे है से केंद्र सरकारसँ समन्वय कऽ कऽ जी। हुनका सबके जे है से जेठ 15 गते जे होइ है परिषद, ओहिमे जे है से अपने रेड बुक जे निकलतै ताहिमे अपनेके पक्का पक्की जे है से प्रदेशके जे 40% कम कंट्रीब्यूशन होइ जी। ताहिमे अपनेके जे है से हम ओहिमे बजट विनियोजन करा लेबै। जी। यदि नहि भऽ सकतै जी। तऽ असारमे जे प्रदेशके अपन मधेश प्रदेशके जे बजट विनियोजन हेतै जी। ओहिमे पक्का रूपसँ 3 सालमे पूरा होने गरी जी। अपनेके जे है से हम प्रदेश सरकारसँ नया पक्का पक्की पुल जे है से जी। कमला पक्की पुल निर्माण करबै से बात जे है से प्रदेश सरकार के रूपसँ लिखित एलै। जी लिखित समझौता हमसब जे है से केलिए अते बात जे से भेलै। आब रहि गेलै एहिमे हमसब विश्वस्त छी जी। जे ई सरकार मधेश सरकार जे है से बनेथिन, ई मुख्यमंत्री जे है से सतीश कुमार सिंह जे है से करथिन। जी। और अखन जे है से तत्काल जते हमसब जे है से कार्यक्रम जे है से अपन जे आमरण अनशन वाला कार्यक्रम छलै ओ सब जे है से हम स्थगित कऽ देलियै। और जे हमरा सबके सहयोग केनिहार छलखिन जी। अपने के जे है से सिराहा बार एसोसिएशन, एहि जनकपुरवासी, एहि जगह जे है से कृषि डॉक्टर स्वास्थ्यकर्मी के टीम, इंजीनियरिंग जे मेन आंदोलन के जे है से एहि जगह इंजीनियरिंग टीम छलै, जी। ओ आयोजक छलै, ओकरा समस्त रूपमे जे है से अपने के एकटा एहि संघर्ष समिति के सदस्य के हैसियतसँ जी। हुनका सबके से धन्यवाद ज्ञापन करै छियै। जी। एके बत्ता देनिहार अपने के एहि जनकपुरमे मीडिया कर्मी, संचार कर्मी जे जी। एहि आंदोलन के पूरा हाथ में उठा कऽ लऽ छलै जी। हुनका समस्त में धन्यवाद ज्ञापन करै छी। जी। और जे एहिके सहयोग कऽ कऽ एहिके बत्ता दऽ कऽ जे जी। बाजार बंद केने छलखिन, स्कूल बंद कऽ देने छलखिन, जी। उनका सबके जे है से तत्काल जे है से एहि प्रति विश्वास कऽ कऽ, एहि समझौता प्रति विश्वास कऽ कऽ जी। उनका और के तत्काल जे है से खुला कऽ देला सेहो हार्दिक अनुरोध करय चाहै छी। खास कऽ कऽ अपने ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ अंतिम में की कहऽ चाहबै जनता के, जनार्दन के, एहि मधेशवादी के एकटा आंदोलनकारी के नातासँ? जी, हम अपने के तऽ सबसँ पहिले ई मिथिला जागरण के जे हमरा और के आंदोलन में आबि कऽ एके बत्ता सेहो और समय समय पर अपने जे है से हमरा सबके बीच में जे है से ई अकर संचार जे है से कऽ देलियै, ताहि प्रति तऽ पहिले जे है से हम ई ऑनलाइन टीवी के और व्यक्तिगत रूपसँ अपने के सेहो जे है से धन्यवाद देबऽ चाहै छी। और मधेश सरकार है, मधेश के बात है, तऽ ई हमरा अहाँके घर परिवार के बात भऽ गेलै। जेना आइ जेना भेलै, जेना अपना आरके गाँव घरमे ककरो टाट फड़का बड़की झगड़ा झगड़ी होए आ तुरन्त गाँव घरमे आबि कऽ मिला दे, तेना हमरा आरके भेलै ने। ई मधेश सरकार छलै, अपन सरकार छलै, एहिमे अपनत्व बुझेलै, आमरण अनशन करली तब ने तुरन्ते आबि कऽ जे है से जी। अपना बीचमे आबि कऽ जे है से सङ्गे सङ्गे रहि कऽ जे है से मुख्यमंत्रीके साथमे जे है से भेलै। वएह हमरा आरके काठमांडूमे जाय ला कोनो मंत्री सङ्गे बैठे ला बहुत अफख्यार होए, टाइम मांगऽ पड़े, लेकिन अखन जे है से एक बेर आंदोलन कऽ देलियै, अनशनमे बैठ गेलियै तऽ सब गोटा जे है से साथमे एलियै। तऽ एहिमे अपनत्व बुझाइए, मधेशवादके एहिमे रंग बुझाइए, मधेशी सरकार प्रति जे है से धन्यवाद है और गौरवान्वित छी। जी, बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय दर्शक दिन, हमसब मधेश जे कही खास कऽ कऽ जे ई कमला पुल के निर्माण करऽ के वास्ते ई सब आमरण अनशन में रहे, तहियो हमसब अपने सबके जानकारी करेने रही, अपने सबके वीडियो देखेने रही। आइ ई सब आमरण अनशन तोड़लखिन हँ, तकरो अपने सबके जानकारी दैत और हमसब प्रयास करैत रहै छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ जे विभिन्न नवका नवका विषय पर अपने सबके अहिना जानकारी दैत रहब। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर।